जानकी मंदिर जनकपुर कते सुन्दर छै तऽ ओ तऽ कहैके बाते नहि छै, वर्णन नहि कयल जा सकैए। अपने देख लियौ जे कते सुन्दर छै। हमसब जानकी मंदिर पहुँचे वाला छी। समय भेलै 2:13। गजबे पेट्रोल पंप है, लाइट ताइट लगल छै, नहि हो जेना भगवती घरमे लगबै छै अपना सब, तहिना लाइट सब लागल छै। ई मंदिर के अंदर में देखियौ हैया पूरा हम अहाँ सबके देखा रहल छी। इम्हर मैया के मंदिरो के हम नीकसँ कोशिश करै छी। और हमसब अहाँके जा रहल छी हैया नीकसँ जायके। इंडियन करेंसी 10 रुपया। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। गाड़िए में छी, जा रहल छी। कतऽ छी यौ? जनकपुर। अरे रे बा, नाश्ता केने छी तऽ जोर से बजै छी। नहीं, नाश्ता नहीं के लिए यौ। आब आइते करू। चलू के भाईजी के कहले ठाड़ छी दलान पर। तऽ जनकपुरे में करबै ने। जे घुसलियै या से रोड के स्थिति जे छै, कतऽ घोड़ा के लऽ जेबै? रोड खराब छै, अपना जाय लए छै ने, घोड़ा लऽ जेबै? रोड के स्थिति बहुत बेसी गंभीर छै। अरे एते से देखियौ नेपाल में इंटर करे के जे छै जोगाड़ व्यवस्था। या नेपाली नंबर सब देखा लागल गाड़ी सब पर, देखियौ से जहाँ भारत के झंडा लागल है, मतलब अंत है। आब नेपाल में, नेपाल में झंडा लागल हेतै ने ई कात। ई चेकिंग लए दुआरे भीड़ छै। लेकिन नहियो किछु लऽ जेबै तैयो चेकिंग। लेकिन दारूके समस्या रहै छै ने, आर पार करै छै लोक सब, ताहि दुआरे एते चेकिंग होइ छै। हँ, बिजनेस इंडिया तऽ खतम भऽ गेलै, आब नेपाल हेतै ने। सुनिए ना। आ देखियौ नेपालमे welcome केलकै अपना सबके। ई नहि लागल रहै, एखने लगलकै आधा घंटा पहिले। एखन नहि काटि रहल छै कि सब तऽ गाड़ी जा रहल छै। अंदर में कटवा पड़ै छै ने भाईजी। अंदर नेपाल कस्टम्स। इम्हर एकटा ऑफिस छै। नेपाल कस्टम्स। नेपाल एबै तऽ भनसार कटबऽ पड़त, पाइ लागत एक्स्ट्रा। ओ कटबेनाइ जरूरी रहै छै, कटबहे टा पड़त। जनकपुर भनसार कार्य धनुषा। गाड़ीके अहाँके 1 महीना मात्र भेलैए तऽ ओरिजिनल नहि भेटलैए बुक, ओनर बुक। एहि पेपर पर भनसार नहि कटेलै यौ। कहने रहियनि हिनका भाइ साहेबके तऽ बात नहि मनला। आब हमसब ई रिक्शासँ प्लान कऽ रहल छी, लेकिन जेबै तऽ जरूरे। की भाइ, सफर है सुहाना। ई रिक्शासँ जायवला आदमी। अहाँके घर कतऽ अइ? हमर चांदनी चौक। कते पाइ लेबै जनकपुरके तऽ सच सच कहू। सर ये नेपाली 100 रुपया चलता है। हैं? नेपाली 100 रुपया चलता है। 100 रुपया? हाँ, नेपाली 100 रुपया चलता है। 100 रुपया देबै नेपाली? हाँ, एक आदमी को 100 रुपया। ए बस। जो रेट वही बोल रहा हूँ। पाँच किसी भी टेम्पू से 5 आदमी छियै हमसब, कते पाइ लेबै से कहू आ जल्दी चलू। जाएंगे फिर टेम्पू वाला उधर दिक्कत करेगा। हाँ। 250 रुपया किलो चला भाग। हम आगाँमे बैसली नहि यौ। हाँ बैस। ए छोटू बैस तू। दुनू सोनू भैया लए, सोनू भैयाके रहैत सरकारी आदमी कोइ दिक्कत हेतै? बैस ने हौ, कथी सोचै छक, बैसो। देखियौ केहन कपार हमर सबके तेजे। ए सी चला के आयल रही, आब असली ए सी मे एलहुँ। गाड़ी छोड़ि देलियै हमसब आ देखियौ हैया ई रिक्शासँ जा रहल छी। लेकिन मधुबनीमे हमहूँ इहे रिक्शा चला कऽ कमाइ छियै। बुझलो भैया ने, गाड़ी जब ने टेम्पू वाला सब है ने, तेल वाला टेम्पू वाला सब हमरा सब। अहाँके घर नेपाल है? हाँ। तेँ अहाँके हिन्दी। जलेश्वर बॉर्डर। जलेश्वर बॉर्डर। ठामर बॉर्डर साइड में। तऽ अहाँके एकटा चीज कहै छी ने, हमहूँ इएह कऽ कऽ कमाइ छी। जे भाषा अहाँके, जे भाषा हमर। हँ, तऽ हमहूँ इहे रिक्शा चलेलहुँ अपन, भरि दिन 1200 रुपया कमाइ छी, 1000-1200। चार्ज तब ने भाव 20 रुपया कम से कम। नेपालमे एकटा चीज आओर बतबै छी, बहुत गोटा देखै छी तऽ नेपालमे एतऽ जे छै जे टेम्पूवला सबके, मतलब अपन सबके छै ने, भारत स्वतंत्र देश छै, स्वतंत्र, जे इच्छा हैत से करब, एतऽ ओ चीज नहि छै। मतलब अहाँके बलजोरी गाड़ी रोका देल जाइ छै, ठीक छै? आओर लाइक की विशाल, वएह भेलै ने, बलजोरिए फोर्सफुलिए भेलै ने, फोर्सफुलिए बलजोरिए रोकायल जाइ छै, ठीक छै? बलजोरिए रोकल गेलै। हमसब बैस कऽ जा रहल छलियै गाड़ीमे, एहि गाड़ीमे तऽ एतऽ आओर गाड़ी सब लागल छै, आओर गाड़ी सब लागल छै एम्हर, बुझलियै? ई सब कहै नहि जाय देबै, मतलब सीधा सिंपल चीज है, सिंपल अहाँ सब नहि जाय देबै, सिंपल चीज छै सब सिंपल। हम अहाँके एगो चीज बतबै छी जे एतऽ मतलब हम मनमाना वाला सिस्टम छै। मनमाना नहि कऽ रहल छी, अपने के गाड़ी दऽ रहल छी हम, है ना? जहीं सवारी ने जा रहल छी ने, ओतबे ने अहाँके गाड़ी दऽ रहल छी। ठीक छै। है ना? नहि दै हैया छी छै से बात इम्हर। न है। ठीक छै, इम्हर हैया अहाँके तऽ अपना मेल करियौ, एना कस्टमर के परेशान नहि करियौ। छियै ऑलरेडी। नेपाल के बहुत बड़का सोर्स ऑफ इनकम छै इंडिया, इंडियन के एनाइ। अहूँ सबके कमाई ओहिसँ चलैया। परेशानी नहि हेबाक चाही ककरो, ककरो परेशानी नहि हेबाक चाही। हाँ, एग्जैक्टली। हाँ, तहन की क्या परेशान है हम सब? ककरो परेशान नहीं हेबाक चाही। है वो गाड़ी निकालू। कौन सा गाड़ी है, किसका नंबर है? आबा दियो जकर नंबर। तो अनेरे के पेड़े छियै झूठो के। क्या सुनू भाई, फालतू परेशानी हो रहा है। हैं घुसकू, हमहूँ ऑटोए चलबै छी, अहाँ सब हमरा बुड़बक तऽ बुड़बक बनबै छी अहाँ सब। हैं हाँ, हमरा अहाँ मोबाइलमे निश्चित अहाँके देखने आयब अहाँ, हमरा गारंटी छै। चलू ई रिक्शा से टेम्पू पर केहन मन होइया यौ सोनू भाई? ई एक्सपीरियंस खतरनाक रहा नहीं? पटना से ई रिक्शा, ई रिक्शा से ऑटो। ई जे हमर सबके विदेश के एक्सपीरियंस रहल है से जोड़ा नहीं है, वरना ई विदेश से भेलै ने, भारत से नेपाल। तऽ पहिले गाड़ी से एलहुँ, फेर ई रिक्शा केलहुँ, फेर टेम्पू केलहुँ, आब आगाँ जाकऽ साइकिल आ तहन पैरे। नेपाल के रास्ता पूरा खाली छै, कियाकि नेपाल में जनसंख्या कम छै आ भारत में विचित्र जनसंख्या रहै छै। देखियौ रोड एकदम खाली। आर पंप देखियौ पहिले एहिठामका, गुम पड़ि जाए। देखा गो यो हे, जीवन में कभी ऐसा पेट्रोल पंप देखे थे आप? गजबे पेट्रोल पंप है। लाइट ताइट लगल छै, नहीं हो जेना भगवती घरमे लगबै छै अपना सब, तहिना लाइट सब लागल छै। एहि बेरका जनकपुर के ब्लॉग टाइट हेतै, लेकिन मजा आबि जेतै। प्रति लीटर 170 रुपया 5 पाई। तऽ इंडियन कते भेलै यौ भैया? भारतीय पैसा कितना हुआ? 106 रुपया। 6 रुपया सस्ता छै भारतसँ। ए, देखियो नहीं है शानदार, बस मजा आ रहा है। शानदार यात्रा है हम लोग का। पेट्रोल पंप हम अपना जीवन में 25 साल के तजुर्बा में आगा अब देखबो नहीं करबहक 50 साल तक। नेपाले आबऽ पड़तो देखे ले। ऐसा पेट्रोल पंप कभी नहीं देखे थे। नहीं देखो ना, एगो डायलॉग छै है, हमारे यहाँ अच्छे अच्छे ने डीजल भरा है क्योंकि पंप हमारे दरवाजे पे करा है। घरों पर लगा लेबै दरवाजा पर पर्सनल गाड़ी ले। चलू चलू, भऽ गेलै पेट्रोल। बढ़ाओ बढ़ाओ झाजी। भैया टेम्पू के आगा में चश्मा पहिर के बनलो नुनू भाई तो अब पाछा में ही है। महसूस हो रहा है? महसूस तो बहुत अच्छा हो रहा है सर। सब कुछ साफ साफ दिख रहा है। भैया यो करी लगा उल्टा उल्टा नहीं ना। बड मानै छी अहाँ हमरा झाजी, मन खुश भऽ गेल हमरा। अमित भाई भैया बांग्लादेश से आयल की केहन बुझा रहल है? आराम? बहुत बढ़िया। दू देश पार करके आए हैं। बांग्लादेश से आयल था नेपाल। बाप पोखर में पी लो। अभी हम लोग एक बात बताए, इतिहास रच दिए हम लोग टूरिस्ट यात्रा टेम्पू और ई रिक्शा से। क्या विदेश में टूरिस्ट में फॉरेन घूमै लए एलियै हम सब ई रिक्शा टेम्पू से? हल्का में लऽ रहल छियै? हाँ? ए विशाल भाई, फॉरेन पहुँच गेलै ई रिक्शा से। हम सब जानकी मंदिर पहुँचे वाला छी। समय भेलै 2:13। देखियौ घड़ी। बस चिन्हबै अहाँके यौ? हैया रुकू रुकू, अशोक झा। हाँ, एहिसँ गाड़ी चिन्ह जेबै, नंबरो देख ली। कतऽ? ओहिठाम अबै छी हमसब घुमि कऽ। चलू यौ, मजेदार सफर। आ पैरे हो पर आबि गेल। हम पहिले कहने रही जे पैरे हो जायब अपना सब। हैया पैदल जा रहे हैं नेपाल में। क्या करिएगा, आपके राज शासन में यही सब होगा। हमारे यहाँ यही होता है। इसलिए बोले थे कि इनको मालिक नहीं बनाइए। बताइए भैया, गाड़ी से शुरू होके ई रिक्शा से ऑटो से पैदल, एक यात्रा में चारों सवारी हल्का में ले रहे हैं। ओ, जानकी मंदिर नहीं हो जनकपुर माँ जानकी के। देखियो ऊपर में कनेक्शन हुआ देखा रहल है। धीरे धीरे अंदर लऽ जायब अहाँके। प्रसाद सब एतऽ सब देखै छियै। देखियौ हैया पूरा प्रसाद है इम्हर। चलू यौ, अंदर चलू। जय श्री राम, जय जानकी मैया। हैया देखियौ, आबि गेलहुँ हमसब सामने मंदिर के। पूरा मंदिर देखियौ, जानकी मंदिर जनकपुर कते सुंदर छै, तऽ ओ तऽ कहैके बाते नहि छै, वर्णन नहि कयल जा सकैए। अपने देख लियौ जे कते सुंदर छै। अंदर जायब, पूरा दर्शन करायब मैया के। इतना मेहनत से आए हैं, पूजा तो कर ही लीजिएगा क्या? चलिए आप भी चलिए। आप भी तो करता धरता है। ए, आप भी करता धरता है। चलू अंदर चलू। देखियो अंदर चलू। हैया नेपाली टोपी। अंदर चलू, अंदर चलू। पट बंद छै मैया के। इएह छै, इएह छै, इएह छै। देखियौ रील बनि रहल छै उम्हर, रील बनै छै मैया दरबारमे। जोड़े नहि छै करी, सब तऽ चलिते रहै छै। आ एखन पट बन्द छै, पूछै छियनि कखन खुलतै। ई मंदिर के अंदर में देखियौ हैया पूरा हम अहाँ सबके देखा रहल छी। इम्हर मैया के मंदिरो के हम नीकसँ कोशिश करै छी। रुकू, देखियौ हैया पूरा बढ़िआँसँ जानकी जी के पट लागल छै। पट खुले में बहुत समय छै, तऽ देखै छियै अगर खुजि पेतै तऽ देखा देब। और हमसब अहाँके जा रहल छी हैया नीकसँ, देखियौ जा रहल छी हैया अंदर लऽ जायब तऽ म्यूजियम छै, ओहोमे चलबै अंदर। हमसब अंदर लऽ चलै छी। आ पैर एकदम तपि रहल छै, ई सब बेरके छै, एहिठाम बहुत गरम रहै छै मार्बल। जायके इंडियन करेंसी 10 रुपया, तऽ म्यूजियम जायके, सॉरी 5टा टिकट 5.50 रुपया। टिकट लाओ यौ, हमर टिकट लाओ। देखियौ हैया चलू, बिना फाड़ि कऽ राखि दै छथिन। कंजस्टेड सीढ़ी, एकदम कंजस्टेड छै।